घर चल चल घर कथी है नहीं जाम हम घर। हां हां नहिरा में बाप वाला थैली धाल हो जब दुइया दिन पर दौड़ दौड़ के जाय छी नहिरा। हैं कथी हो नहिरा में कथी हो नहिरा में? हमरा मां के मन खराब ये हमरा फोन कैलक ना। हां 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 दुइया दिन पर तोरा अरे बाप रे बाप रे बाप रे मां के मन खराब हो दुइया दिन पर तोरा मां के मन खराब हो देन हाथ हम तोड़ देब चल चुपचाप घर। बाप रे बाप दोसर के देखै छियै बहु सबके जहिया से बियाह भेलै हन त नहिरा जा के नाम नै लै छियै हमेशा ससुरा में रहै छै। बेटी टाटी जते ससुरा में बसै है तते नीक रहै आ ई खाली घड़ी घड़ी नहिरा जा घड़ी घड़ी नहिरा जा एना करै छी अहाँ जेना कि हमर माय बाप बेच लेलक अहाँ के हाथ जे नहिरा हम नहीं जाइए। अरे नहिरा जाला किया नै मना करबै हम किया मना करबै लेकिन ओकर समय होइ छै ने कोनो इमरजेंसी भ गेल बियाह भेल शादी भेल मरनी हरनी भेल ओइ में लोक जाइ छै नहिरा। हैं हमरा जा दू हम 2 दिन में चलिए जा जा जाके देख जाके देखो जाके देखो नहिरा का भूत नहीं नहिरा का भूत नहिरा का भूत हम तोरा छोड़ा देबो तोरा नहिरा के भूत चल चुप। अरे बाप रे बाप दोसर मर्दावा लागी दोसर के मौगी सब देखै छियै भागै छै 6-6 महीना नहिरा में रहै छै आ घर जमैया बसल रहै छै त उहे बुझै छी जे हमहूँ घर जमैया बसू हम दोसर मर्दावा नहीं लागी करी फूट जाइतो बाजार गिर जाइतो। हां त हमरा बाजार गिरते दोसर से कलिया दोसर से कलिया दोसर से कलिया हमरा बाजार गिरते कोरी फूटतै त बाप रे बाप लोक सब हमरा दूसै हंसे आ कहे मंगला केहन तोहर बहू हो। हैं नहिरा में यार भत्ता रखलियो खाली नहिरे जाला मार कर खाली नहिरे जाला मार करे चले न दे हमरा गांव घर के लोक सब। हां ओहिना ओहिना मौगी मर्दावा के हमरा देखाय पड़ै छै अंगोरा पड़ै छै तेहन कर्मे तेहन करै छी चाइले तेहन चलै छी त बियाह भ गेलै त कि हम my बाप के छोड़ दिए? अरे कहां कहै छौ my बाप के छोड़ दिए सबके तू धेने रह लेकिन ससुरा में जते दिन रहबी तते नीक रह अपन राजपाट बुढ़ रहल है बिलट रहल है अपन राजपाट छोड़ के नहिरा में जेबी भाई बाप कथी करे चल जल्दी। अब केना के लोग अपना परिवार के रखते आइ काल्हि के की बाजे जाइ छै कथी बाजब गाम घर में जे भऽ रहल छै जे देखै छियै हैं हम देखै छियै कथी देखै छियै एकटा बात हमरा कह तोहूँ बियाह केलह हमहूँ बियाह केलहुँ हैं हमरा सबके उमर कटि गेल 6 महीना 1 साल 2 साल 3-3 साल पर कोनो काज होइ छलैए तखन हमसब जे छै से सासुर जाइ छलियै आ तो नैहर जाइ छलह। लेकिन आब काल्हिके जनानी सब जे छै ने बसऽ चाहिते नहि छै नहि चाहै छै जे हम बसी हमेशा बियाह तऽ माय बाप कऽ दै छै लेकिन मोन लटकल रहै छै नैहरे पर छुलकल उठै छै बैग उठेतै लऽ कऽ चलि जेतै हमरा नैहर जायके अछि मायके मोन खराब होइए बापके मोन खराब होइए हँ फलाँके सुलवाइ होइ छै। आब कह एनामे घर परिवार चलतै भौजी? एकटा बात कहब घंटी बा नाजा धाजा कनिया छै ककरा न my बाप पर सुरता रहै छै भाय भौजाइ पर हैं जे हम देखै लए जायब मन औतायल रहै छै तऽ कनिया जेतै ने my बापके भाय भौजाइके देखै लए नहि जेतै। गप करै छहक ककर हम बुझि गेलियै कोनो बात छियै हम लव धव कनिया छै मन उता जाइ छै बुझि गेलियै नहिरा मे सुरता my बाप सब करै मंगल दिया गप केलहक ना तऽ हमहूँ सएह गप कहलियै मंगले दिया हैं बैग नेने भागल चलि जाइ छलैए पकड़ि लेलकै आ खूब नीक जकाँ धूम धूमबैत बस स्टैंडसँ लऽ कऽ चलि ओ छोड़ाके नहि मारना चाही नहिरे जाइ छलै तऽ my बापके ने देखै लए जाइ छलै कतहु भागल तऽ नहि ने जाइ छलै जे ओहि कनियाके जे धूसलकै लोक देखने हेतै की कहना हेतै। अरे my बाप लग जाइ छलै आओर कतऽ जाइ छलै अन्तऽ जाइ छलै से तऽ गड़बड़ केलकै केलकै की ने लोक सभामे जे धूसलकै अनका बेटीके नहि मारना चाही। अरे माइए बाप लए भाय भौजाइ लए जाइ छलै बाहर तऽ नहि कतहु भागल जाइ छलै तऽ ओकरो सोचना चाही ने। हमरा जे मंगल भेटतै ने तऽ कहबै बौआ रे मारही पीटही नहि आ ओकरा जे छै ने ओहिठाम छोड़ि दे दोसर बियाह कऽ ले। सुनू तऽ काल्हि हमरे अहाँके बेटी जेतै तऽ नहि कहतै my बाप देखै लए जेबा? कहलकै जे देखै लए जेतै है कोनो चीजके तरीका होइ छै ने तरीका बिना तरीके मंगला कोनो पागल धिया पुता छै अखनी नहि बुझै छै एलै लव धव my बाप पर सुरता रहै छै काने बाप रे बा धिया पुता जाइ छै my बाप my बाप सिखेलक बल भरो धिया पुता छलै तऽ बियाह कऽ देलकै my बाप तऽ की भए गेलै सबटा देख भौजी ई my बाप के बहसायल छै। My बाप कहतै ने बौआ गे शादी ब्याह के बाद हर जनानी के हाँ सासुर घर दुआर होइ छै एना जे एबही तऽ बात व्यवस्था खराब भऽ जेतौ। खूब बात बजै छै, धिया पुता छै, मर तोरा सन सन जनानी, तोरा सन सन नहिरा नहि जेतै, ममहर नहि जेतै, बबहर नहि जेतै, पूरा गाम के जनानी के बर्बाद कऽ देतै। बर्बाद बर्बाद तऽ अहाँ हम लै छलियै, हमर कनिया एना जैतै तऽ मारि लाठी से टांग हाथ देखौ के मारो, बड़ एकरा बेजा भए गेलै। अरे धी कनिया बहुरिया गेलै नहिरा गेलै तऽ की भए गेलै? चल नहिरा जाइ है, नहिरा गे नहिरा वाली, आँय घड़ी घड़ी नहिरा। एकटा डंटा तोड़ि देलियौ, दोसर डंटा तोड़ि देबौ, दोसर डंटा तोड़ि देबौ, दोसर डंटा तोड़ि देबौ, देह पर पूरा हड्डी गुड्डी तोड़ि देबौ तोरा। रख बैग अंदर, अंदर बैग रख। नहिरा जाइ है नहिरा, बाप रे बाप। आँय आर लोक के नहिरा नहि छै? देखी तोरा अगल बगल में कते महिला सब छै, हर हर के नहिरा छै, तऽ कहाँ जाइ छै सब? दुइये दिन पर कहाँ जाइ छै नहिरा? हम लोग नहीं जाइ छै तऽ हमे की करिए? हमर my phone करैत रहै छै तब। हाँ हाँ, तऽ किया नहि कहै छी my के जे मोटा मोटा उठा के चाउर गहूम दालि चाउर सब कुछ देतौ, आलू प्याज सब देतौ? देलक नहि, बियाह में सब कुछ देबे केलक। बियाह में तऽ सबके सब दै है, राजा से रंग तऽ बेटी जमा के दै है, तऽ कथी बियाह के बाद देतौ तब ना, धिया पुता के देखतौ पतपाल करतौ तब ना। अहाँ के नहि रोग सतिया की जे अहाँ के धिया पुता के? हाँ हमरा रोग छै, ताहि दुआरे तोरा कहै छौ तू एते रह, बस यहाँ से तोरा कतौ नहि हिले के छौ। हम तऽ जइबे करबै। जाके देखा, जाके देखा, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, तोड़ि देबौ हम, टांगनी तोड़ि देबौ। जाके देखा, जाके देखा, देखा जाके। बाप रे मार ने सरा दुआ। हाँ खाय ला नहीं एहन तोहर चाइले लक्षण हो, एहन छियै हम मारि खाय वाला। कहे हर हे हर केना रहै छी तऽ लाइट जूता खाइ छी, मर जाय से रहै छी, ताहि दुआरे मर जाय से तू लाइट जूता खुआ रह। लेकिन देखैत रहै जे नहि मारली हन तै हम घर में पेटकुनिया लाइ देबो, लेकिन खाय ला नहीं करबो। ए घर में पेटकुनिया वैसे हमरा कथी के डर होतै? हमरा कथी के डर है? किया न अपने कार मर्द छियै, चौक चौराहा पर जेबै, होटल में खेबै, पेट ठोकबै, भऽ गेलै, बात खत्म। पर खाबी त हम को अपना ले खा लेबै, तोरा अपना ला खेबै देबो। भले खो घर में, जे चीज के जरूरी पड़तै से हमरा कह, हम घर में आनि के देबो, लेकिन नहिरा जाय के नाम तोरा हमरा my के त कंगोरा पड़ै छौ, हमरा लैहर के नाम पर का बजर गिर जाय छौ तोरा। तोहर my कथी छौ? कथी कथी छौ तोहर my? लोक लैहर नहि जायते, बियाह भऽ जाय छै कथी बेटी नैहर जाय छै? कोनो इमरजेंसी भेल, कोनो काज भेल, कोनो एहन कोनो दुर्घटना घटना भऽ गेल तब लोक जाय छै नैहर, हैं? या 6 महीना साल भरि पर एक बेर के दुइये दिन पर दौड़ दौड़ के दौड़ दौड़ के 2 दिन पर जेबै ने, हमर my पूछै छै तब ने जाय छै, दोसर के पूछबे नै करतै। जो ना, जो ना, जो ना, जो देखी कतऽ से बुझबै? अपन my बाप मरि गेलो तऽ सौरभ की जाने गेली? हाँ हाँ कैला नहि, हमर my बाप मरि गेलै तऽ देखै छी तोरा कोनो चीज के कमी दै छियौ? कमी दै छियौ? जो बैग उठा जो घर में, देखत रहन कते दिन तू पकड़ के राखै छी हमरा, पकड़ के। तारे बा केहन जमाना आबि गेलै देखो तऽ, एन कऽ मौगी भेल। हां की भेल कनिया? कतऽ जाइ छ बाजैत बाजैत भने भने? कतऽ जेबै? जाइ छै घरे कनी, कतऽ जेबै? कथी भन भनाइ छ? कथी भन भनेबै? मंगला के कनिया नहि भागल जाइ छै? मंगला के कनिया भागि भागि के नहिरा जाइ छै। अरे बाप रे बाप, तऽ नहिरे ने जाइ छलै? हाँ कतौ अंत तऽ नहि भागल जाइ छलै? ई कोन एहन भारी बात भए गेलै तोरा आरके? की सोचै छै? भारी बात नहि भेलै, जखन घर वाला विदागरी करतै तब ने जेतै, कि उठ खड़ा होता नहिरा के रास्ता धो लेतै। अरे कनिया बहुरिया छै, कहे बाप बेमार हेतै, ओकर my बेमार हेतै, कि भाइये भौजाइ बेमार हेतै तऽ नहिरा नहि जेतै? लव धब कनिया के मन उगता जाइ छै। 6 महीना साल भर पर लोक नहिरा जाइ छै। 6 महीना साल भरि पर जाइ छै, दिन पर नहिरा जायब, नहिरा जायब। भागि गेलै, भागि गेलै, कतऽ अंता भागि गेलै, अपना नहिरा जाइ छलै my बाप लग। हां चुप, अहाँ के तऽ खाली तऽ नहि रहै कन जे घरे घरे ककरा कथी होइ छै ओकरा सपोर्ट में रहै छी अहाँ, सपोर्ट में सपोर्ट करत रहै छियै। कोनो बुझा छै अपना कोनो बसलियै ससुरार में? नहि, हम की ससुरा बसल छै, हम नहिरा नहि जाइए। नहिरा जाइ छै तऽ लोक सब दिन एकटा बात कहत, एना के टटाल गप नहि भऽ जा, my बाप के देखै लए नहि जेतै, नहिरा नहि जेतै, ममहर नहि जेतै, बपहर नहि जेतै, तऽ केकरा ने नैहर छै? केकरा ने नैहर हम सब कहाँ उठ खड़ा छै? तै लए जेतै मारै लए, गरियाबै लए, पीटै लए, कतौ भागल जाइ छलै? पूजा कऽ के घर में रखतै जे से कतौ से ने करतै, नहि सास ने ससुर छै तऽ ओ चलि जाइ जाइ 2 दिन पर। अरे मन उगता जाइ छै, ओकर बापे हेतै हरदम बेमार पड़ैत हेतै कि माइए बेमार पड़े? My बाप जे पोसलकै पाललकै आ किछो हेतै फोन करतै, बेटी नहि जेतै my बाप के देखै लए, की भेलै जनमा के? मन केना 6 महीना पर लोक जाइ छै से तऽ मन औगतेबे ने करै छै, साल भरि 2 साल पर लोक जाइ छै तब औगताइ छै। ओकरा 2टा ने 4टा एकटा बेटी छै, ओ दुलारू छै my बाप के, हरदम my बाप सुरता रहै छै। दुलारू छलै तऽ घरे पर रखती तऽ कैला कुमारे ने राखै छै। एहन बात तोही छै या बजै छै? तऽ हमही बजै छी। अंत बाहर भागल छलै, मारऽ लगै छै, चोटियाबऽ लगै छै, आ भरि गाम बजै छै। जाइ छलै अपना my बाप लग, नहिरा जाइ छलै, कोनो बात छै? अपना घर में सब सहित छै बाल बच्चा से ल के फैमिली तक नहरा जते त मारल लग ना ओकरा अथी धूप अगरबत्ती देखो पर देख देती त अहाँ ओकर बाराती नै छी कन कथी भ गेलै अहाँ के आ कल ओकर मामे बेमार पड़ जाय कतैया हमर भगनी छै पोसना पालल छै नै जेतै दौड़ के देखैला अहाँ जेबै साथे कल ओकर मौसीए बोलेतै त नै जेतै मौसी छै हॉस्पिटल में त नै जेतै देखैला ई कोनो बात छै छै जे एक रत्ती के आ बात बाज छै दू रत्ती के पाकल पड़ुर भुटिया बजर भुटिया। आब गाम के व्यवस्था नीक नहीं रहलै ककरो नीक कहियो। हाँ की काका की हाल समाचार? नीके छै बौआ। अरे बड़ी दिन से तकै छलियो है हमरा। हाँ की हमरा से कोनो काज? अरे काज कथी या तोरे कनिया वाला बात सौंसे गाम में जे छै ना हाँ फदगट फदगट होइत रहै छौ। धूर की कहै छ कनिया से तऽ हमहूँ परेशान छी माथा खराब कऽ देने है घड़ी घड़ी खाली कतऽ नहिरा जायब घड़ी घड़ी खाली नहिरा बेग उठेता चलि जेतै नहिरा दुइये दिन पर तैला बड मारि मारली हँ रास्ता से घुमा के लेली हँ चौक पर से गाँव घर के लोग सब तमाशा देखै छला तैयो खूब दूटा डंटा पीठ पर तोड़ि देलियै हँ। अरे बौआ एकटा बात कहियो तमसे बाद नहि बौआ तखन कहबो। नहि तमसेबे किया कहीं तोरा कनिया के कोनो नैहर में मरद संगे कोनो मरद संगे चक्कर तर नहीं छौ? बता भगल तू देखी देखी पगला गेल हन तू कुछो से कुछो बजता बूढ़ भेल जाइ छै सठिया जाइ छै कन तू। नहीं बौआ हमर गप सुन गप सुने। अरे ओकर my phone करै छै ओकर भौजाई फोन करै छै दौड़ दौड़ के आबेला भेंट मुलाकात करले तब जाइ छै my phone. हाँ देख एकटा my होइ छै जे घर बसबै छै एना जे भगतै बौआ लोग तऽ सएह न सोचतौ। से बात तू कह ना सोचे वाला तो दुनिया के कुछो सोच लै छै लेकिन एहन कोनो बात नहीं छै। गाम में फदगद होइ छै बाउरे कहै छै कोनो मर्दवा संगे फसल हेतै जे हम तऽ अपना जानि कऽ की कहियौ ओ नहि छौ रूप सुनर दसनी बुढ़िया। हाँ ओ तऽ नाम के रूप सुनर ओकर चालि है छुछुनर करिया बुढ़िया के। हमरा एक दिन भेंट भऽ गेलौ तोरे चर्चा तऽ हम कहलियै हमरा एकटा चीज बताबू कोनो जे जनानी होइ छै आ फल सब उठतै आ चलि जेतै दुइए दिन पर चारिए दिन पर पाँचे दिन पर एकटाके कनियाके होइ छै जे घरमे रहल घरके टेबलक बियाहके बाद जे है से नैहर ओकर घर नहि होइ छै सासुरे सब कुछ होइ छै। से एते बुझा कऽ कहलियै कहें हमरे पर जे है से उनटि गेलै फाड़ि भऽ गेलै। अरे उहे सब ओकरा सिखेने पढ़ेने है ई बुढ़िया सीनमर के दोगली कुटनी छै एकरा सबके आरो कोनो काम धाम नहि छै दोसर के बेटी पुतोह के दोसर के बहू के चढ़ाबैत रहै छै। बौआ अपन राज पर तू तऽ जानै छ खेती पथारी अकेले हम करै छै सबटा ओनाहिते रहै छै पड़ल। आँय हम शादी कथी ला केलियै जे कनिया घर में रहतै तऽ हम अपन खेती पथारी करब माल जाल देखब बकरी छकरी के देखब आ से बुझाय कोइ बाते नहि मानै छै हाय लड़ खाली नहीं राजा खाली नहीं राजा एना थोड़ी होइ छै। आब ठीक छौ ना मारलियै पिटलियै तऽ ठीक छै घर में छै। हाँ तऽ अहिना दू चारि दिन पर जे छै ना हाँ दवाई कऽ देल करही उहे करबे हम जर जनानी के इएह हेबाक चाही। अच्छा ठीक छै काका कहऽके मतलब छै जे कि तू आइ ढील दऽ देबही ना तऽ तोरा कनिया के देखे देखे हमरो पुतोह न कहतै करबे करतै ओहि छोड़ा के कहतै ओकर कहतै ओकर कहतै। आइ काल्हि के जमाना तेहन छै ने जे नीक बात आ नीक विचार कोइ नहि करता नीक चीज सीखे के कोइ नहि कोशिश करता आ गलत चीज रहता सबसे पहिले दिमाग में टेक कऽ लै छै। अच्छा जो ठीक छै जो जो देखी न माय नहीं आबऽ देलको पता नहीं कहै छै कि जे सबसे गाँव के लोग ना हमरा हंसैया दूसैया कहैया कि 2 दिन पर तोहर बहू कतऽ जाइ छै ऊपर से गंदा गंदा गायरो दै छलू हमरा। हाँ बड मार मारलक माय गे रास्ता में जाइ छली तऽ घुरा के लोहिला बड मार मारलक। ठीक छै राख बाद में बतिया चुको एले की भेलो जे कानै छी? कानम नहि तऽ की करी हँसी आइ कहू दीदी जे किया नहि जाइ छै अपना लैहर ससुराल किया नहि करै छै? हमर माय असगरुआ छै हमर बहिन दिल्लीमे रहै छै अपना सिया संगे एगो हम एतऽ बचि गेलियै हमरा मायके मोन खराब छै कखनो कुछो होइ छै दमा होइ छै कखनो बुढ़ियाके चिनिया बेमारी बढ़ि जाइ छै कखनो कुछो होइ छै। हमर माय फोन कऽ के कहैत रहै छै दाइ आ ने 2 दिन रहिहे तऽ चलि जइहे आ ने आ से आइ जे हम जाइ छली तऽ मर्दवा बड मारि मारलक। मेल से कैला ने जाइ छी जे ओना भागै छी तऽ मार खाइ छियै। मेल से की जाइए कहू ओना के समझा बुझा के छी जे 2 दिन अहाँ कऽ धऽ के खा लेब हम मायके देख कऽ चलि आयब। 2 दिन पर की लए जेबही 2 दिन पर की लए जेबही? अहें कहू my बाप बचपन से बेटी के पोसि पालि के तऽ खर्चा पानी दऽ के बियाह करै छै आ से my बाप जे मुसीबत में रहतै तऽ लोक नहि जैतै। ओ तऽ बुझलियै हम सबके मुसीबत पर छै तऽ एक दिन तऽ देखै छै लेकिन घर वाला असगरवा छै तऽ एते दौड़ दौड़ के जेना जरूरी छै 6 महीना साल भर पर लोक नहिरा जाइ छै। हाँ अहाँ के my बाप ने पूछैया ने अहाँ के भाई भौजाई ने पूछैया ने तो वह बात अहाँ बाजू हमरा अंगना में वह बात बाजू हमरा कोनो मौगी जका मौगी मौगी यार जका कोनो my बाप ने पूछनहार या भाई भौजाई ने पूछनहार या नहीं पूछे हां पूछै नहीं आगे नहीं पूछै त अहाँ किया जेबै लइहर हमरा तो पूछै त जाइ छी रस्सी जड़ जाए लेकिन ऐठन ने जाय है हैं हां किया जाय तो किया जाय अहाँ दोनों सब लड़ो हां लड़ब ने त की लड़ब ने त की कथि ओकरा तू कहै छली कथि कथि कहै छली तू ओकरा हम कथि कहबै उ मौगी आबि के हमरा कहै छै के ठीक है त कहे किया जेबै लइहर हां त सही त कहे कथि कही तू नैहर में जाके नैहर में कथि धर नैहर में नैहर वाली तो नैहर में तोरा कथि धर नैहर में तोरा कथि धर कथि धर नैहर में कथि धर घरे घर जे नैहर भाग छी कथि धर बाबा थैली हैं मिर्गी उठल चरा सरा दुआ मेरे कपार फाड़ देबो तोरा मार देबो हम नहीं त चार लक्षण सुधार ले नैहरा के नाम बिसर जो के बुझली मर जाबो त लहरा के नाम नहीं बिसरबू हां त हे हर थथा छे बच्चा मार खो पर हमरो डेंगाबे में ठीक लगै है बढ़िया है रुइया के धुनै छै ने दिन रात जते पीटै छै तते एकदम प्लेन से बैठे छै ना त धुन मार बजर पर हुआ लेकिन लहर जब त आबो ने तोरा लगे ए नैहर जेबे त तोरा जाय देबो तब ना हैं आ जब ही त फेर दोबारा लेबो नै करबो अरे यहाँ भाई बाप के देरी नहीं पता नहीं करबो आइबो नै करबो हरा संग कहि दोसर के देखै छी बिटिया के देखली एक रति को नहीं गो के है से का छोड़ के कहियो जाय है नैहरा के कहियो नाम नै लै छै हमेशा से त रहै छै चिपकल आ के कहै छै प्रेम से जे दो आबू त नै दो आबी प्रेम से कथि ओकरा से सीखी बुझली ही हैं भले भूठ है लेकिन घुटी घुटी में बुझ है का देखै छी दुनू प्राणी में कते प्रेम रहै छै नहिते हम चाहै छी कि दुनू प्राणी पर हमरा छोड़ के तू नै जो नैहरा बुझली ना सुख दुख दुनू प्राणी साथ में बितेबै ना आ निभेबै ना आ नैहरा में कथी छै बेर बेर गाँवो घर के लोग सब नैहरा के की कहैत होतै देखी फलामा के बेटी के ससुर में नहीं बास होइ छै खाली नैहरा दौड़ दौड़ के आबै छै हैं किया नहीं हमरा गाड़ी पर बैठा के पाछू में जाइत रहे से बात नहीं छै जहिया कोनो चीज होतै ना शादी होतै बियाह होतै मरनी होतै हनी होतै तहिया अहाँके हम बैसा के अपना साथे लऽ चलब आ दुनू प्राणी जेबै घुमि के चलि एबै आ घड़ी घड़ी जेबै तऽ उठल्लो भऽ जेतै ना कोइ इज्जत नहीं करत नैहरा में त हम शौक से थोड़ी जाइ छी हमरा my के मन खराब रहे मन खराब है ना त एक बार जाके हॉस्पिटल में भर्ती करा देबै रोज जल्दी देबै जाके देख लेबै कहियो कताल सप्ताह में एक दू बेर हैं ई घड़ी घड़ी जेतै केते मेर मालो न हमरा अच्छा ठीक है मान लिया त कोई बात नहीं कोई बात नहीं गरम पानी क का बढ़िया से कपड़ा भिजा के सूती कपड़ा सेक दै छी आ मोह लगा देब लेकिन आई भानस है के करब चल ना सब कुछ करबै चल लेकिन नैहरा नहीं जादा।